रात मोर सैया ने अंडा मांगा, रात मोर सैया ने अंडा मांगा, मैं डंडा दिखाई आई, नींद के मारे मैं डंडा दिखाई आई। या दीदी। नींद के मारे। बाप रे बाप, बड़ी खुशबू आबै छौ गे। भेलो दे ने हमरा खाइ लगे। जो न हमरा अखनी धुइयाँ सब मरल कर चाय खुशबू आबै सुनै छै। ने उ जे छौ ने नाना अयतो ने बहुत खिसिया छै, तोरा तऽ पता छौ, अयते तऽ ढाठ ला कऽ दौड़तो, हमरा ओहि डर दुआरे तऽ होइ हम छै। जल्दी जल्दी बना रहल छियै। अरे छोटका मामा जे छै ने ओकरा बेसी अंडा नहि दिअ, जल्दी जल्दी बना, अपना आरके खा लेबै के आराम गे से। ओकरा? हाँ। जाब ओ तऽ ताबत हम चटकेबै सबटा। चटकेबै, बनबैये मे 2 घंटा लगेबी तऽ फेर केना हेतै? अंडा जाब हमरा बेस्ट नहि होइ छै, नीकसँ बनायल नहि होइ छै ता हमरा नहि धसै छै। हम एकदम टेस्टी बनबै छियै, तोरा थाहे न छौ। टेस्टी बना ने, जल्दी जल्दी बना ने, लेकिन ओ सब चलि एतौ ने तऽ खाय लए नहि दै छै, सबटा लूटि मारि कऽ खा लै छै। नानी अपना तऽ आरके खाली सिरवा धरा दै छै। ओहो दिना मछली बनेलियै रह जे पता छौ तोरा, अपना आरके एको कुटिया नहि सुनी ने। देलकै खाय लए। नानी नहि किछो कहतो, नाना बाजि दै छै कनि, मामा कनि कनि खा लेतै से करबी लुटिया अपना कऽ। आरके माय मरि गेल छै तब ने, बाबूजी खाली पड़ल छै, दोसर बियाह नहि करती अपन आ देखिए। बाबूजी, तब अपना आरके माय रहतियै जिंदा तऽ आइ तरसतियै ने कुछो चिन्ता खाय के लए। लै छै? हम जतऽ जतऽ ततऽ तोरा लए कऽ जाइ छियौ ने। कते दिना तऽ दुनू बहिन। मामा मामी कने नाना नानी कने ए रहबै। कहै छै कि मोरा माय जिया मौसी आ नाना नानी तऽ जहन माय के बराबर भेलै तऽ अपनो मरि जेतै टेंशन नहि बुढ़बा छै। बुढ़िया तब कतऽ जेबी? कतहु नहि जेबै, ताबऽ कोनो ने कोनो अथी लागतै की। तू टेंशन किया लै छी? तोरा जाबे तोहर बियाह शादी कए देबो तकर बाद हम करबै बियाह शादी, तू टेंशन नहि लिह। अच्छा बना ने जल्दी जल्दी। देखी अपना आरके माय रहतियै तऽ केहन अपना हाथसँ बना बना कऽ अपनी दैतियै। माय, हँ। अंडा खाय लए तऽ मछली खाय लए तऽ मीट खाय लए नहि, आ तऽ एते दिनके बाद लाबै छै, अपना आरके शौकसँ ओते मेहनतसँ बना कऽ दै छी, एते मसाला पिसलियै पूरा हाथ लहरै रहै, आ तू बनबै छी मेहनतसँ सभटा उएह सब चाटि पुटि कऽ खा जाइ छै। अच्छा खा देने खाइ छै तऽ की करबै? तऽ कम से कम झोलो टा झोरो टा तऽ अपनो खाय लए पाबै छियै ने। एहिठिना आबै छै नानी गाम तऽ खाय लए पाबै छियै, ओतऽ रहै छै देखैत रहै छी मारिए हर हटोखना मारिते रहै छै, काकी आरके हटोखना गारि बात दैते रहै छै। एहिठिना तऽ खुशीसँ आबै छै तऽ नानी की सब कहै छै अपनो आरके? कहै नानी छै, ले तऽ जो अपना पकाए कऽ आरके खो नानी कहि तऽ कऽ। बहुत बढ़िआँ छै, नानी जकाँ तऽ कोइ नहि छै। आइ नानी रहतियै तऽ अपना आरके रहतियै धरती पर। वएह तऽ। जल्दी बना, हमरा तऽ मुँह से पानि टपकै छै। एते रह नीक ने से अखनी फ्राइ तू करली। तू पहिले खाय लए भिड़ जेबही तऽ रस देबै एहिमे एकटा तब हमरा लदरे दए बदरे दे ने निकालबै। फ्राइ नहि फ्राइ करल। अखनी नहि, अखनी नहि। तू अखनी नहि दै छी हमरा, मामा नहि देतै खाय तोरा लए। रिनबै ने अखनी तऽ तोरा एहिमे से तोरा हम पहिले एकटा बेसी के खिया देबो, हेतौ ने? हँ, खिया खाइत देबही। खाइत तऽ मोटी भेल जाइ छी। कहाँ मोटायल जाइ छियै? तोरा जकाँ मोटबै लए चाहै छियै, हमरा आर कहाँ मोटै छियै? हले पानि दियौ। नहि नहि नहि, अखनी पानि नहि दैत रह। किया? खूब लाल कए कऽ भुजबै एहिमे, जब तेल निकलऽ लागतै ने हँ। तब जाकऽ रस देबै। इहो मसाला सैटा दए दिअ हे। ओना तखैत रहियै, फेर मामा ने चलि आबो तऽ फेर छोटका मामा देखै छी ने केहन छै। हँ, आ न सुनी ने, कोइ अपना गामो घरके आबै छै ने तऽ मांगऽ लागै छै, आ नहि देबही ने तऽ जाकऽ मामाके भड़का देतौ जे अहाँके भगिनी एना कहलक ओना कहलक, बुझली? तऽ जल्दी जल्दी बना ले, तोरे तोरे लए कऽ चल। चिन्ता नहि पता ले। छौ, ई सब मारि खियाबैमे ने बहुत आगू रहै छै। आ ने सुनी ने। हँ। ठीक छै, हम आबै छियौ कनि पानि लए कऽ, समझली? जो पानि लए कऽ आब जो। नहि, पानि तऽ छेबे करू, हम आबै छियौ कनि ओन्नसँ आँय। कतऽ पानि छी लेबऽ फेर छौ। तू? तुरते आबै छियौ ने, सुनी ने। हाँ। तू बना जल्दी जल्दी, हम आबै छियौ तुरत। ओना मामा के देखिए फेर ओना कोनो सब हुरसिना चलि तऽ अंडा अथी कए हम वएह- रस देबै आ नुका के राखबै वएह फोनमे। पहरा करै लए जाइ छियौ डरिया पर, हे आधा निकालि कऽ राखि लिअ, बुझली? दुनू अच्छा, बहिन के अच्छा, एते ले। ठीक छै, ले आबै ले छियौ। ले, हम ता पकबै छियै, ता जल्दी आ, हरा नहि जिए कतौ फेर। दाय गे दाय, अंडा जे बना रहल छै तते नीक सु केम्हर छलकल जाइ छथिन एना के? भैया, रास्ता पेरा हमरा टोकथिन और समय के हमर व्यर्थ नहि करथिन। उ नहि छै फुदना? हाँ। फुदना भैया छथिन, हुनके नतनी सब आयल छै दुनू, आ से अंडा बनेलकै हन से एतेक गमकै छै जे पूरा मोहल्ला के एकदम खुशबू खुशबू भेल छै। एहिसँ हमरा हिनका घर की परेशानी छनि? परेशानी की रहतै? हम जाइ छियै मांगै लए, अगर एकोटा अंडा आ केनियो रस दऽ देलकै तऽ बढ़िआँ से भरि पेट हम खा लेब, भरि ओ पेट। वाह। तरकारी हमरा एखन एकदम बिल्कुल नहि नीक लगैया। तऽ ताहि दुआरे जाइ छी हुनके अंगना। तऽ अंडा देतै हुनका ई? हँ हँ, ई जतऽ जाइ छथिन ततऽ जाथिन, हम जा रहल ए छी। सुन सुन सुन। प्रीतिया लगा के सपनमा देखा के, प्रीतिया लगा के दिलो के धोखा यहाँ, दिलो के धोखा यहाँ अपना बना दाय की भेलो? बरनी गे, गे नातनी गे, ये कते सुंदर तोहर जे छै, तोहर माय जे रहै छलो बेचारी तऽ सवेर सकाल दुनिया से चलि गेलै, तऽ कतौ रहिए जे लालमुनिया चाची ये कतऽ छियै, एते सागो बनबै छलै बेचारी, तब दौड़ के हमरा अंगना दऽ आबै छलै। हाँ। लेकिन तकरे जानवर तुहो सब जे छै हमर नातिन माइए रहै सुभाष छौ, माइए रहै। आ सुनलियै जे दुनू बहिन एली हन तऽ छोटकी हाँ, कतऽ तऽ गेलौ? हमरो काल्हिए एलियै की नहि छौ था तोरा? नहि, आ छोटकी काल्हिए कतऽ गेलौ? छोटकी हाँ। अखनी भरकर ऐठना रहे बैठल, अखनी कोना गेल हेतै। दाय कहलियौ की, हाँ, बड़ नीक जे छै से तू भनसा अंडा भात भए गेलो तोरा? हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै सब। खेली पीली खाना पीना हेबी? गे दाइ, ई सब नहि पूछ गे। कथी लए? कहलियौ कि से बनलै हन, जे खाना बनलै हमरा घरके बात खतम करे। कहलियौ दाइ की बस ज्यादा ई थारी हमरे छै, अनक राखै छियै। गे नातनी, हाँ। तोहर माय एना नहि करै छलो। बस ज्यादा नहि, सिर्फ जे छै से बस ओहिमे से 4 गो अंडा आ केनी जे छै से मसाला लागलै हमरा दऽ देबे नातनी, आ तुरंत खैबे सट गेलै। एहिमे 4टा छबो ने केल छै, दू तीनटा मात्र छै। दुइये बहिन छलियै, दुइटा हमरो ल आ हाँ। एकटा मामा ल छै, तीनिएटा छै गे नानी। देखी गे नातनी, हे एना नहि कर हे। तू जे जनम लिही रहे तऽ जानै छी तोरा हम सोरिये घर में तोरा माय के जे भेलो रहे, तू भेलही रहे, हाँ। सोरिये घर में घुसि कऽ आ तब तोरा हम जे छै से सेकलियो उकलियो, माथा हेते गो लम्बा रहो, आँय? सब सेक उक कऽ गोल कहियो ने बनेलियो। कहैत रहे हमर माय तोहर नाम। आ ओतबे नहि, हाँ। तोरा जे तोहर माय कतौ जाय लगल तऽ हमरा कहि गे ये ललमुनिया चाची राखू, आ तू जे हम खाय लए बैठियौ तऽ ओहिमे तू झरो फिर दै छली, तऽ ओकरा हम कात कऽ कऽ साइड से खा लै छली, किएक तऽ तू हमर जे छै से बुझी कि नातिन छलै ने गे, तोरा नानी लगबो, सोहदर नानी लगबो। अच्छा तऽ तोरा ई बात छै ने? हाँ। तऽ अच्छा हम एना कर ने, तऽ हमरो के भात खाइ छियै, खा पी लेबै ने, तऽ अगर रस तस बचतै तऽ हम तोरा बोला लेबो, तब तू अखनी जो के। देख देख, बूढ़ सूढ़ के देह छै दाइ, कतऽ जेबै तुरते छै से बड़ी चले चले तऽ हमरा लगैया टांग उखड़ि जाइया, नहि चल। दीदी आना सुन, आँय? देखी देखी ई छुलैया बुढ़िया चल एलै। आइ ले गे, गे छोटकी हमर गे, कपार चाटि लेने छै तखनी से। हे तू जे जनम लिही रहे छोटकी, तऽ तू तऽ हमरा जे छै से गोदिये मे जे पेशाब अच्छा, कऽ दै ई छली। डायलॉग तऽ तू खाय खातिर चाटे खातिर जे सबके अगने अगने करना घुरै छी, जतऽ मीट मछली बनै छै ततऽ करना घुरै छी, हमरा सिखबै छी? हमर दीदी भोले वाली छै, हम भोले वाली नहि छी, हम नट्टीन के नट्टीन छियै, बुझली? दा, एना काथी एना दाइ नहि तू? देख आँय? दाइ, तू जे भेलही रहे तऽ अपना माय के तऽ हम हम भेलियो रह कखनो तऽ नहि तोरा बुझलियै। मुँहमे हेक देलियो रह, हाँ, बुझली? हाँ, सही सही। से खेली रह? हाँ, गे माय। सुन ना, आइयो हेक दै छियौ अंडा के जगह पर गोले गोले, बड़ हम खुशबू एतो। आँय, सुत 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 सुत। केहन तू छै गे? केहन आँ गे, छै गे? एते गो गधा सनक भऽ गेलै, एको रत्ती तोरा ज्ञान नहि होइ छौ। हमरा ज्ञान नानी ज्ञान लगबो, नहि छै। नानी ए नानी। लबर चट्टी बुढ़िया, पर चट्टी बुढ़िया, तू तऽ पर चट्टी छी, चाटैत रहै छी दोसर कने जा जा कऽ। देखी, हमरा नून तेल नहि लगा, हम सब जानै जे छियै। कहमे से हम नानी लगबो ने, दूगो कहलियै बातो कहबी तऽ की, चलतै। सुन कहै छियौ ते बात, हमरो ख्याल भए जेतै ने। हाँ। बूढ़ सूढ़ से तू नहि या, टांग टांग दुखा जेतौ, सर्दी के मौसम छै, बुझली? देखै छियै जाड़ से तू थर थर काँपै छी। जो तू सुति रहिह, बुझली? हाँ, जो। आ हम आया हमरो के भात तात खायल अगर बचतै तऽ हम हैं, तोरा अंगने बचतै। बनाने देबौ। कथी बचतै? बैठ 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 कहै छी। देखी, नहि बैठ तू, जो। कहलियौ हमरा कि टक नहि लगा। तू हे, जे लऽ ई कऽ बुढ़िया जेबही। नजर लगबै छै तऽ पेट तेज दुखबऽ लागै छै, उठ उठ उठ। दाइ, सुन सुन सुन, तू जे लऽ कऽ जेबही तेहन बाजार खसुआ के हमर पोता पोती सब छै, ओ टुनकी बा सब हाथे से छीन लेतौ, ताहि दुआरे दाइ ए तुरत तोरा हमरा हमर सुन। नुकिया के नना जब कोई हे गई। धक्का न करतै, जो दीदी न तू। तू चुप रह न। हे गे बुढ़िया, बूढ़ के हड्डी छौ ने तऽ बेसी करि कऽ अथी खाओ, खस्सी के मांस, आ ई खेबी ने अंडा तऽ तू भए जेबी गंदा। बाते ने बच। हे देख देख, एते सुंदर सुकमार, एते सुंदर हे, हाथ लऽ कऽ आँच लगै छै। ओते अथी नहि कर, न तऽ पेट में हम कुछ भी करा देबो, ई दीप ले लोहिया उझल देबो हम है, देह पर। है, बेसी है, किचिर है। किचिर कर ली तऽ केहन तू एते छै? दिन के बाद अंडा आइ बनबै छियै, अंडा केहन खेबै छै? तोरा आर के तोहर आबै छी टक लगेने लए। तोहर माय केहन नीक रहो, हमर तकर माय जानवर नीक, सब केहन तब छै? ने हमर माय चलि गेलै जल्दी। हम नीक नहि बनै लए चाहै छियै जे जल्दी भगवान के प्यारा भए जेबै, नटीन बनबै आ बूढ़ भए कऽ मरबै। बजर खसौ ओहि तोरा अंडा में बजर आगि खसतौ, लगौ तोरा धोछिया आगि सब लागौ, के। धोछिया घर हरामी। पर घास हम कऽ देलियौ। बुढ़िया दै के। हर हर दीदी बजर तोरा बीच। तोरा तोरा हरारी के पेट में अच्छा धस। तहिने गे बुढ़िया तब लोक एगो नानी लगतो रहे एगो अंडा नानी दे की तू छेड़ नानी छी के एगो दे दे, एगो ए हे लो आम तऽ तोरा आमा ला छोल ला पचता ना नहि, छोल पचता नहि, बढ़िया तोरा खाना रसोड़ा मछली कर देबो टाफी फुरा देबो बुढ़िया भुजा गे। पा कटा देबो देखली केहन छलै भोचिया बुढ़िया, तखन बुढ़िया। से हम कहियै, बड़ी नीक से बजै छै देखियै हम हे कुछो नहि कहलियै। तोरा नहि पता छौ ओकरा बारे में हमरा पूरा पता छै तू तऽ बड़ी जानबे नहि भीख करै छी मांगै बुढ़िया के बारे में भीख जल्दी जल्दी बना एक तऽ ई आइ तऽ हमर मूड खराब करि देलक।